ए बुढ़िया, तू ही जे सदना करबी तऽ पुतोह एलो घर में, ओकरा सिखेबा पढ़ेबा से नहि, अपने करबी सदना, ओ सब कहिया करतै? तऽ की करबै ने, हमही करि दै छियै। पुतोह नया धया छै तऽ कहलियै हमही करि दै छियै, जा जीबै ता करि दै छियै। तऽ ओ सब सिखतै कहिया, कहिया करतै काम? करतै की? जाबे जीबी ता, तकर बाद पुराना हेतै तऽ अपने करतै ने, अखनी नया धया छै एहि तऽ। ले, एहि दुआरे तऽ कहने छलियौ जे दहेज नहि ले, तऽ ओ कही दहेज एते पैसा लै छै लोग, तऽ लोगक बात लाबली हर लोगे सबे अंते के बात लाबैत रहै छै, ताहिसँ तऽ बेटा छौ आइ ए, पुतोह छौ बी ए। तऽ हम जानै छलियै दहेज लेतै तऽ पुतोह काम नहि करतै। तऽ तू नोट बंद करै से छली सब ना? जानतियै तऽ हमरा करै छियनि, जा जीबै तू ता ही नोट करि बंद देबै। कर सब ना। की करबै, करि दै छियै। तऽ ले कर दो। सिखेतै पढ़ेतै, अपना लग में राखतै, ओकरा नीक बात करतै, सिखेतै पढ़ेतै, काम धरेतै, से हेबे ने करै छै। आइ अपने करतै सब ना, करैत रह। और की करै छी भए गेल? जाइ छी ने अङ्गना घर बोरि दै छियै। मर अंगना घर बोल दै छी। ई सब दिना आब तोही बढ़ैत रहबी, आबो पुतोह होइ गेलो, काम करेबी आ कि सब दिना अपने लगल रहबी एमे? आ पुतोह अखनी नया धया छै तऽ कहलियै हमही करि दै छियै ता। मर ई कोन बात छै? नया धया छै तऽ नया धया अपनो अंगना घर में काम रोजगार नहि करतै, भनसा भात नहि करतै, आ कि घरे में बैठल रहतै? कहलियै ताबत देखै छै टीवी तीवी देखै छै, बैठल छै तऽ वही की दुआरे करबै, तऽ हम करि दै कहलियौ छियै। कहलियौ ने वही दुआरे, माय गे, एना नहि कर, बाबू के कही जे दोसर ठिना करतै, बिना दहेज के करबै। अपना हम आइए पास बहुरिया कए देली, हमरा बी ए पास। आब हमरा अपनो डर होइ छै ओकरासँ बात करे। आब ओकरा की समझेबै, की करबै? खैर बात जाय दे, जे जेहन कर जेथिन। की करै छै? बूढ़ भए के अंगना खर्रै छै, दुआर खर्रै छै, आ यहाँ घर में टीवी के रिमोट दाबैत रहै छै, आबि के बाहर देबै छै, हेबे ने करैया। हम कहै छियै हमे खर्रबै। जे रहै छै मम्मी जे काम करते छै तऽ हम कथी लए काम करबै? तऽ हमे करबै मम्मी सती काम, आ मम्मी कहै छै हमे करबै। एना सुनू ने, कहै छी एक दिन अहाँ कए लिअ, एक दिना मम्मी कए लेतै, भेलै ने? एक दिना हम कए लेबै, एक दिना मम्मी कए लेतै। हँ। आ यहाँ के कोनो मांग चांग के लाने छै? घर भगवती छै, घर में बैठल रहबै, चाय सुरैत रहबै, आ रिमोट दाबि के चैनल बदल बदल एना फिल्म सुनू, देखबै। कहै छी हम तऽ रिमोटे दाबि कऽ या चाय टा पी कऽ या टीवी देखै छियै ने। हँ। आ पढ़ल लिखल छै ने यौ, अहाँ से कुछ दिमाग बेसी छै ने। हमरा बाप से तऽ अहाँ टका गन के लेने छै ने। टका गनि के लेने कामे छै। करबै लामने छै। तऽ काम नहि करबै? नहि करबै। एक दिना हम करबै, एक दिना हमर माय करतै। हँ, माय एगे छोड़ तू। आ नहि है तऽ बाबुओ के लगा दे, बाबू दुआरि पर के काम। बाबू दुआर पर एगे छोड़ के मन बढ़ि गेल छै, हटा, छोड़ ने तू, बाप दुआर पर काम तऽ करतै। कथी? जेना एहि गाम समाज के लोग करै छै तेना गमै छियै, हमरो करबै? हम उ मुनसा नहि छियै। अहाँ सुनू ने, माय अहाँके सिखा देलक तऽ बहुते रिसिया गेलियै। बहुत चलू ने जाइ नहि फैर के छै, उ मोगिया मुनसा छियै, हमरा गमै किया छै। कहियै? एको दे बेसी जखनी कान दे तखनी फेर दोहरा तेहरा देबै, से हम कहि दै छी। एको दे ने कानो दे बोली नहि बहरा दे। मम्मी घर जाओ, बाबू घर जे जाओ। हेतै से हेतै। खाना लगा, जल्दी बाहर, जल्दी बाहर पड़। अहाँके बाहर हम बाहर पड़। चलू बाहर कऽ कखनो तऽ खड़ा करू। बाघ तऽ अखनी कोइ देखलकै नहि। से करऽ पड़त। ठीके छै। बाबू जल्दी अच्छा सब दै छी, नहि हम कोनो। देखै छियै, हाँ, से नहि देख। काम केलियै आइ। लेकिन आगू नहि बढ़ाइयो, हे कानून हम फौजदारी चुपचाप सब नहि काम जाओ। सबटा काम कए दिअ। सब कए दै छै हम, घरे बाहरे सब एकदम चाय ताय बना के नहा।